उठौक ने कतेक सुतै है कनिक हमरा मदद कऽ देतै से नहि होतै ई कहैया जे हमरा अपना डाँट दुखाइया धू तोरी के रे चूल्ही मुँहसँ फुकतै कि डाँड़सँ ई हमरा चूड़िए फूके लागी बियाह केने छै लाज नहि होइ छै एकर अति गत्तर में अरे लाज तऽ होइ है मुदा की करियै 14 बरिससँ एकरा लागी खाना बनबै छियै तैयो ने अखनी तोरी चूल्ही फूकऽ अबै है चूल्ही फूकऽ तऽ नहि आयल आ दर्जन भरि धिया पुता जन्माबऽ अपने आबि गेलै बाबू बाबू हमरा भूख लागल बाबू हमरा भूख लागल बाबू आओ खैला दे ना बाबू हमरा भूख लागल बाबू हमरा भूख लागल ना खामे ने जाय जो भात हुआ ने दही तऽ खैहे अपने ऋण के खाने नहीं दिया की कहले हाँ, देखे देखे जाय जो बुढ़वा के मोच में दालि लगल छै हे पेट गुरुआ केना अपने चोरा नुका के खाई छी ए हौ भगवान घोर कलयुग आबि गेलै हमरा सबके ढेरी ढकाल चढ़ाए वाला कल जुगा बुढ़ा तो तू ही छ ए चोरा बुढ़ा तऽ आब हम चोरो भऽ गेली गए बुढ़िया बुझा न अपना धिया पुता के जन्म के ई आ समझबे हम भेलै हे बुढ़वा जन्म से बड़ो खाना देला ना पड़तो रे बुढ़वा जन्म से भेलो लता कपड़ा देला नहीं पड़तो चोर बुढ़वा गधा बुढ़वा पाजी बुढ़वा मार बुढ़वा के नहि नहि भैया नहि सकै छै ई नहि भऽ सकै छै नहि नहि बा नहि भऽ सकै छै की भेलो बीरेन बौआ की नहि भऽ सकै छै कहै छी रे, की बड़बड़ाइत छै तों वएह भयाउन सपना भयाउन सपना हाँ बाबू हम फेर वएह भयाउन सपना देखलियै कोन सपना रे बौआ उएह 8-10 टा बच्चा वाला सपना हाँ गे माय हाँ ओ बच्चा सब तऽ आइ हमरा पीटऽ लागल रहए सपना में एह सपना में तेना ने मारलक जे देह बुझाइए जेना गत्तर गत्तर दुखाय की भेलै माय भैया फेर वएह एक दर्जन धिया पुता पीटा वाला खियार वाला सपना देखलकै सुनलही तोहर सपना भरि गाम में चर्चा के विषय बनि गेल छै आ तोरा एको रति लाज नहि होइ छौ सुत एखन काल्हि तोरा से एकटा जरूरी बात करबाक अछि है चले चल भूत पिशाच निकट नहीं आवे महावीर जब नाम सुनावे नासै रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत वीरा संकट से हनुमान छोड़ावे मन क्रम वचन ध्यान जो लावे जय राम जी की बीरेन बाबू जय राम जी की की हाल चाल चली तर भाई हमर तऽ सब ठीक ठाक छै तोरे सुनै छियै जे गड़बड़ छ कहाँ दून कथी गड़बड़ सुनै छ ए हो तोहर दिनो नहि भेल छ आ दर्जन दर्जन भरि बच्चाके बाप बनल सपना देखै छह ई भेलै ठीक बात मत तोरी के तऽ एहिमे हम की करबै सपनो में हम चौकीदारी लगा देबै आई हो ई बात तोरा कोना मालूम भेला बीरेन बाबू ई गाम छियै गाम आ कि जनकपुर आ काठमांडू नहि जे एके टोल में रहऽ वाला एक दोसर के नहि चिन्हतै हे चलितर भाई ई संत महंथ वाला बाजब छोड़ा आ ई कह जे ई गौआ सब हमरा सपना के बारे में की कहै छै सत सत कहू बीरेन बाबू गौआ सब कहे हे बलू जे बीरेन बाबू के बियाह तऽ भऽ गेलै लेकिन दिन नहि भेलै ग एहन बाँका सन के जुआन है ताहि लागी एहन उल्टा पुल्टा सपना देखे है बलू जे दिन होइते सब ठीक भऽ जेतै ई बात ठीक छै की तो तो दिन करऽ लेल तैयार छी ने फेर वएह बात हम दिन नहि करबै तऽ दुनिया ठमकि जेतै आ कि सूरज उगनाइ बंद भऽ जेतै ने दुनिया ठमकते आ ने सूरज उगनाइ बंद हेतै हाँ तोरा जिंदगी गाड़ी जरूर ठमकि जेतौ हम तऽ चाहिते सएह छियै की की बजले तो आखिर तो चाहत की छै? बाज। एतेक जल्दी बाप नहि बनी से। की भेलै फेर बाप बेटा महाभारत मसले की? एकर बेटा महामूर्ख छै, महामूर्ख। अनमन बापे पर गेलियै। ऐ हम मजाक नहि कऽ रहल छियै। ओहि बोतल दास के हम कएक बेर कहलियै जे रे दिन कऽ ले, मुदा ओ तऽ एहि कान बाटे बात दैया आ ओहि कान बाटे बाहर कऽ दै छै। एह, बेर अयला पर बुझि जेतै ने। अखनी ओकर खाय खेलाय के उमेर छै, अखनी धिये पुता नहि छै। धिया पुता छै रे, एकरा मोन छै कि नहि जे ओकरा उमेर में हमरा 5 गो धिया पुता भऽ गेल रहे, ओहिमे से एको गो नहि झिलै, ई तऽ दोसर बात भेलै। फेर काना लगलै बीरेन के माय। रे आब जे छै तकरे लऽ कऽ संतोष करतै ने। तें ने कहै छियै जो एकटा छै तकरो अहाँ टोकासी करैत रहै छियै। भगवान तऽ 13 टा देलकै, लेकिन ई 3 टा ने बाकी छै। काल्हि बंधु टोलाक रुक्मिणिया कहैत रहे जे अपन बेटी किशोरी आबि रहल ये, अहाँ चिंता नहीं करू। नैहरा में कते दिन रहे के विचार है बहुरिया? नैहरा में कतबो दिन रहबै, बाप माय के बोझ तऽ नहिए बुझेबै, कोनो चीज के कमी नहीं छै। आ कतबो दिन रहबै तऽ पोसि पालि के हंसी खुशी से रखतै। से तो ठीक है। हनुमान नगर के दुर्योधन यादव के ये 10 गाम में नहीं चिन्हे वाला के हेतै? हम सब 3 टा तऽ माय बाप के संतान छियै, बड आवेश आ दुलार से पालन पोषण केने छै। जतबे कम संतान ओतबे सुखीगर परिवार। बहुरियो के तो जना 2 गो धिया पुता है ने? हाँ, 2 टा छै आ दुनू बेटिए। आब तऽ दुनू पोसाइयो गेलै, आब कोनो बात के चिंता नहीं छै। दुनू बेटी माने? आइ के युग में की बेटा आ की बेटी सब तऽ एके बात छै ने। जनिते छियै हमर ओ पढ़ल लिखल छथिन, हमरा ओ बुझलखिन तऽ हमहूँ बुझिए गेलियै। लिया बहुरिया आबि गेल अहाँके लहिरा। मैं दीदी एलो। एले बेटी, सॉरी तोहर रास्ता तकैत तकैत हमर आँखि पटिया गेल थे ना। सामान कतऽ रख दियौ बहुरिया? ऊपर में धो दियौ। चल, गर्मी छै घर में तऽ। आवा बीरिन भाई, कतऽ नहीं पता भऽ गेल छल 8-10 दिन से। हे तूहू गजब के लोग छ। की करबै हौ राम आशीष भाई, घरक असगरुआ बेटा भेनाइ सेहो बड़ झंझटिया होइ छै। जाबैत कतौ अपने नहि पहुँची ताबैत कोनो काजे नहि होइ छै। हे चलो बाहरे जाकर बात करै छी। ए भोला, तबे तू दुकान चलबै, हम अबै छी। बीरिन, अब चटपट का दिन करा ला, तोर आधा बोझ घट जेतो। एह भाई, तोहू हमरा बापे के बोली बाजे लगल। ओहो बुढ़बा दिन राति एतबे रट लगौने रहै छै जे दिन कऽ ले, दिन कऽ ले। तऽ दिन करऽ में कोन हर्ज? हम तो कहै छियै जे चटपट दिन कहिए लो, घरों के लोग खुश आ अपनो आसानी हेतै। धौ, की आसान हेतै? तो तोहू स्वास्थ्य कार्यकर्ता भऽ के एहन बात बजै छ? हौ दिन केने जल्दी धिया पुता हेतै, आ हम एतेक जल्दी बाप बनऽ नहि चाहै छी। आ दोसर ई चाहै छी जे हमर घरवाली छै ओहो माय बनऽ जोगर ठोस भऽ जाय आ हमहूँ अपना पैर पर ठाढ़ भऽ जाइ, तखन बाप बनितहुँ तऽ बढ़िआँ रहितै। ओ तऽ तोहर परेशानी ई छियै, एहिमे एतेक परेशानी होबाक जरूरिए नहि छै। परिवार नियोजनक अस्थायी साधन सब छै ने एकरा लेल, तकरा बाद तोरा जहिया मोन हुअ तहिया बाप बनिह। आ परिवार नियोजन के अस्थायी साधन के विषय में हमरा किछु बुझले नहीं से। से तऽ जखन प्रयोग करबहक तखन ने बुझबहक। हमरा सब एहिठमन खाय वाला टिकिया, 3-3 मास पर लगावे वाला सुइया डिपो प्रेवरा, कंडम, आईयूडी, नर प्लांट आ भीतर राखऽ वाला टिकिया कमल के परिवार नियोजनक भरोसेगर साधन मानल जाइ छै। ए एतेक परिवार नियोजन के अस्थायी साधन सब छै, हमहूँ बेकारे चिंता करै छलहुँ। परिवार नियोजनक बेसी साधन सब जेना खायवाला टिकिया, तिनमसिया सुई, नरपलान आ कमल टिकिया, ई सब मौगिए सबके प्रयोग करबाक लेल बनाओल गेल छै। पुरुषक लेल एकमात्र कंडम। ई परिवार नियोजनक लेल मात्रटा नहि, विभिन्न यौन रोग आ एड्स सनक घातक रोगसँ बचबाक लेल उपयोगी होइ छै। अहो राम आशीष भाई, परिवार नियोजन के अस्थायी साधन प्रयोग केलासँ जनी जाति सब कमजोर भऽ जाइ छै से कहल जाइ छै, से की बात छै? धुर, केहन बात करै छै तू। हमरो भनसिया एकटा बच्चा भेलाके बादमे तऽ परिवार नियोजनक अस्थायी साधन प्रयोग केने छलै, कहाँ किछो भेलै, ओ तऽ आओर दनदनाय लगलै। हँ, शुरुआती ककरो बेसी असर कऽ सकै छै, एना भेला पर डॉक्टर लग जाकऽ देखा लो, बस भऽ गेलै। अहो भाई, आ ऑपरेशन करेला पर मर्द सब कमजोर होइ छै जे कहै छै से? ई सब खाली बेकारक हल्ला छी। हमरे देखला, छोटकी बेटी भेलाके बाद तऽ हमहूँ करा लेलियै ऑपरेशन, मुदा हम तऽ नहि भेलहुँ कमजोर। राम आशीष भाई, तोरा से जाय हमरा जानकारी भेटल है ताहिसँ हमर हौसला और बुलंद भऽ गेल। तकर मतलब आब तू दिन करऽ के लेल तैयार छहक? विचार करबै। ओकरा नहि कहलासँ हेतै? हम बीरेनके बुझेबै जे एहि लगनमे बहुरियाके दिन करा कऽ लाबऽ पड़तै। हमहूँ सब तऽ ओकरा सब दिन समझबिते छियै, लेकिन की करियै, हमहूँ तऽ सब दिन माँके रोगी। आब तऽ घरके कामो काज नहि कयल होइए, लेकिन धनिके गीता बेचारी जे भातो भनसा कऽ के खिबैए। ई तऽ ठीक बात नहि भेलै ने। एनामे तऽ गीताके पढ़ाइ लिखाइ सब चौपट भऽ जेतै। हँ गे दीदी, घरमे तऽ हम किताब छुबिए नहि पबै छी, वएह स्कूलमे जे पढ़लहुँ से भऽ गेल। थम गीता, हम वीरेंद्रसँ गप करै छी जेना माय बहिनके दुख दैके कोन अधिकार छै ओकरा। रे रामचरित्रा, की छै हाल चाल? ठीक छै। रे रामचरित्रा, कह तऽ एहि पोखरी में कागो माछ हेतै? कहाँ, गामक फुर्सतिये नहि है तऽ। आइ काल्हि हम गामक ऊपर राति राति कऽ आकाश में कए गो तरेगन है से गणित रहै छी। तऽ गनि लेलही कए गो है? हँ, गनि तऽ लेलियै, मुदा एक आध गो एन्नी आ ओन्नी हेतै भेल से नहि कहि। ले कह तऽ आकाश में कए गो तरेगन है? हमरा मुड़ी में जते केस है ओतबे आकाश में तरेगन है। रे चलित्रा, तू हमरा पढ़बै छै? विश्वास नहि होइ छौ तऽ गनि ले। ऐं रौ चलित्रा, तोरा तऽ हम बड़ भला आदमी बुझै छलियौ, मुदा तू तऽ महाधूर्त छै। धूर्त हम की छी, हमरा से तऽ बेसी धूर्त ऊ है ठेकीराम लंगड़ा लछुआ। ऊ लुच्चै आ धूर्तै के मामला में हाथी है तो हम चुट्टी। जोर से नहीं बाज, वह अभी तोहर बपहिया लछुआ, वह लछुआ लुच्चा। की बात छै रे छोरा सब, बड़ा गोरमिंटी चले है, की बात है? जय राम जी की लच्छू भाई। जय राम जी की, जय राम जी की। मुख में राम राम आ बगल में छुरा। लछुआ छौ ने जगुआ, ओहि जन्म में जरूर शकुनी मामा रहल होते। ई सात आदमी के चढ़ावा आ बाजारा से बेसी जना किछु जनिते नहि होई। गौआ सबके एहि लछुआ बिना कर नहि ससरै छै। रे आइ काल्हि ककरा संगे उठ बैठ करैया से नहि जानि। ककरा जरे होते? शकुनी के बैठार तऽ दुर्योधने जरे होइ छै ने, नहि बुझलही? रे हमरा गामक दुर्योधन यादव रहू। दुर्योधन भैया, भेलहा बात हम मुँहे अगाड़ी कहि दै छियै। लोक कहै छै लछुआ बड्ड बदमाश छै, कहै छी तऽ कहब, मुदा हम बदमाशेटा नहि महा बदमाश छियै। एकटा ईमानक बात कहै छियौ, जाबत हमरा कोइ खोचकारैये नहि ताबत हम डसै नहि छियै। लछुआ, ई झगड़ा फसादक बात छोड़, आइ हम तोरा से विचार विमर्श करऽ के लेल एहिठाम बजलियौ। सल्लाह मसबीरा, ई लछुआ जरे, ई लछुआ दुर्योधन यादव के कोन सलाह दऽ सकै छै? लछुआ, हम बेटा के कारण से बड़ मुश्किल में पड़ि गेल छी। ओकरा कतबो बुझबै छियै लेकिन ओ बात मानऽ लेल तैयार नहि अइ। ओ दिन नहि करऽ चाहि रहल अइ। एहन में हमरा की केला से ठीक रहतै से तोहर विचार हम बुझऽ चाहै छियौ। लड़की के वयस कतेक भेल हेतै? ओहिना करीब 14-15 बरिस। 14-15 बरिस? राम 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 राम। जुआन पुतोह नैहर में आ बेटा कहे हम गौने नहीं करब, ई तऽ बड्ड पैघ समस्या भेल। अरे ताही दुआरे ने तोहर विचार मांगै छियौ। हमरा विचार में तो चटपट दिन कराइए ला दुर्योधन भैया, समय काल बड खराब ह। बेटा के बुझा दहो कि कोई अपन थारी में दोसरो ऐंठ दऽ सकै ह। अपना थारी में दोसर क्यों ऐंठ दऽ सकै छै, ई बात तऽ तोहर एकदम ठीक छौ लछुआ। मुदा बीरेन के हम ई बात कोना कऽ समझेबै? अब तोरा ओकरा समझाबऽ नहीं पड़ता। की माने? दुर्योधन भैया, हम तो शंका के बारूद में सलाई खरीद देलियै ने। तोहर बेटा बीरेन ओहिठाम नुका के हमरा सभक बात सुनै छला। हम ओकरा देखला के बादे तऽ ई कहलियै कि अपना थारी में दोसर कोई ऐंठ दऽ सकै छौ। कहा केहन लगलो हमर ई बात दुर्योधन भैया? हमरा विचार में तो चटपट दिन कराइए ला दुर्योधन भैया, समय काल बड खराब ह। बेटा के बुझा दहो कि कोई अपन थारी में दोसरो ऐंठ दऽ सकै ह। की छोड़े बीरन, तोहर हाल चाल कोनो खराब बात से चौकल जकाँ बुझाइ छै? नहि, तेहन कोनो बात नहि छै बहिन। एहि बेर भगिनी सबके नहि आनलियै? भगिनी सब आब एके बेर तोरा दिन में औतौ। तू किछु बजै किया नहि छै? आँय, तोरा दिन के नाम सुनते देरी ठकमुड़ी किया लागि जाइ छौ रे? ई बात नहि छै दीदी। की बात छै कह ने हमरा। हमरा से नहि कहमे तऽ केकरा कहबीही? देख, माय बूढ़ आ रोगियाही छौ, कोनो बात तोरा से छपल नहि छौ। आ छोटकी बहिन गीता, ओकरो पढ़ाई चौपट भऽ रहल छै। बेस बेस, ए तू ककरा समझाबऽ लगले? ए बड़ू पाथर पिघल जेतो, मुदा एकरा पर कोनो फर्क पड़ऽ वाला नहीं छै। बाबू, हम दिन करऽ लेल तैयार छी। तू दिन करऽ लेल तैयार छै? अरे बेटा रे, अरे एक बेर और कह। नहीं सुनलिए हम अपना कान से, एक बेर और कह बेटा। हाँ बाबू, हम ठीके कहै छियै, हम दिन करऽ लेल तैयार छी। वाह वीरन वाह। बीरन के मैं अब तो बेटो के दिन भइए गेला। हमर तो मन तेना ने गदगद अछि जे की कहिया। बहुरिया के घर में अबिते हमर तो जना आधा रोग हरा गेल। समय कतेक बदलि गेलै। काल्हि तक ओ छड़ा डेगा डेगी दैत रहे, हमरा कोरा में पेशाब कऽ दैत रहे बदमसबा। आ आब ओकर दिन सेहो भऽ गेलै। एकटा जनी के घर वाला बनि गेलै ओ। आब तऽ किछु ना, भगवान खाली पोता पोती के मुंह दिखा दिया। हाँ ठीके कहै छै ई, हमर मनक बात कहि देलकै। हमरा सन बुढ़वा बुढ़िया के स्वर्ग तऽ पोते पोती के चेहरा में होइ छै ने। ठेहुन पर कनी और जोर से दावा ना। के छै बहुरिया, कनी देखब तऽ। कोई नहीं छै my, दूध चोरा के पीबे वाला पैर के बिलाइ छै। ओ बिलाइ छै। बहुरिया बिलाइ बड़ मातल जकाँ बुझै छै, जा जा कनी ओकरा ठीक कऽ आबऽ तऽ। हेतै माय। बड़ बदमाश बा बिलाइ छै। अहाँके तऽ बुझले नहि अछि भौजी, स्कूलमे पढ़ऽमे एते नीक लगै छै जे छोट में कखरा तक तऽ हमहूँ स्कूलेमे जाके पढ़लियै। ऊपरका क्लासमे केहन पढ़ाइ होइ छै से हमरा बुझल नहि अछि। बड़ मोन लगै छै भौजी, स्कूलमे पढ़ला पर बहुत रास नव बात सीखल आ बुझल जाइ छै। हाँ, पढ़ऽके मन तऽ हमरो होइया, मुदा पुतहु सबके पढ़ाबऽके चलन अपना सबमे नहि ने छै। करबै की, मोनके बात मोनेमे दबाके रखने छी। कहबो करबै तऽ ककरा कहबै। ए भौजी, केहन बात करै छी, भैया के कहबनि तऽ नहि हैत। भैया के? की भेल भौजी? किछो नहि बौआ। भौजी, किछु तऽ अवश्य भेल अछि अहाँके। हमरा प्यास लगल अछि, हम पानि पीब के अबै छी। फेर ओहि दिन जकाँ पानि पीबऽ कुएं पर तऽ नहि जाय पड़तै। धैत बदमाश। आइ अहाँ ततेक ने घुमा देलहुँ से थाकि गेल छी, कनि बैठू। हेतै। जानकी, अहाँके तऽ भूखो लागि गेल हैत नहि? अहाँ हमर कते ख्याल करै छी। नहि रखलासँ हेतै। हे जानकी, अहाँके खुशीके खातिर हम किछो करै लए तैयार छी। सत्य? हाँ सत्य। अहाँके कोनो इच्छा हुए तऽ कने कहि कऽ तऽ देखू। हमरा पढ़ऽके मन होइया, पढ़ेबै? अरे किया नहि पढ़ेबै, जरूर पढ़ेबै। आ बाबू नहि तमसेथिन? अरे बाबू तमसेथिन तऽ हम मना लेबै ने। अहाँ काल्हिए सब प्रौढ़ कक्षामे पढ़ऽ जा सकै छी। वीरेन के मैं की भेलै? मोन तोन तऽ ठीक छै ने? हँ, आइ कनि दुपहरे से कनि मनि मन खराब छै। किया दोपहर में कोनो जलखै तलखै नहि केलकै से? खाय के मने नहि केलकै। खाय के मोन नहि केलकै से कहला से होइ छै? बहुरिया से किछु बनबा के खाय पड़ै छै ने। बहुरिया, ए बहुरिया, बहुरिया। कथी ला हल्ला करै छै? बहुरिया घर में नहि छै। कतऽ गेलै? पढ़ऽ गेल हेतै। पढ़ऽ? नहि, की बात करै छी? ई बहुरिया के पढ़ऽ के बीमारी कहिया से धऽ लेलकै? छोड़क न, बहुरिया 2 अक्षर पढ़ि लेतै तऽ की हेतै? आखिर पछाड़ी जाके बीरेनमे के सहयोग मिलतै। आब हेतै ने सहयोग? एते दिन तक केओ किछु नहि बनलै, आब बहुरिया पढ़ि लिख कऽ कलक्टरनी आ डॉक्टरनी बनतै। रे बीरेन, बीरेन, रे बीरेन, इम्हर आ तऽ। की भेला बाबू? की भेला रे लाट साहब? तो बहुरिया के राति राति के कतऽ पठबै छी? तो लाट साहब नहीं बनाबऽ चाहै छी क्या कि मंतराइन बनाबऽ के विचार छौ तोरा? हे, तूहू राय के पहाड़ बना दै छह। वो सब दिन पढ़ऽ जाइ छै से तोरा बुझल नहीं छह? रे तो हमरा से मुंह लागल बात करै छै? हम तोहर बाप छियौ, बाप। बहुरिया के पढ़ऽ लेल पठाबऽ से पहिले हमरा से पूछबाक चाही कि नहीं? गलती भऽ गेल। गलती भऽ गेल? आब तऽ तो बहुरिया के पठाइए देली, मुदा बात ई हमरा एको रति नीक नहीं लागल से जानि ले। कथी सोचै छियै? नहि नहि कथो। आइ बाबू बड खिसियाइ छलै। बाबू खिसियाल छलै से कैला? अहाँके पढ़ऽ नहि पठली तै लए। ठीके छै, तऽ काल्हि से हम पढ़ऽ नहि जेबै। हँ, अहाँ कथी लए नहि पढ़ऽ जेबै? अहाँके पढ़ऽ पड़त, जतेक मोन हुए ओतेक पढ़ू। बड़ू घराइसी काजमे हमहूँ अहाँके सहयोग कऽ देब। अहाँ कते स्नेह करै छियै हमरा। से अहाँ आइ बुझलियै? हम सत बात कहै छियौ दुर्योधन भैया, समय काल बड्ड खराब भऽ गेल छै। ई पढ़ऽ के बहाना से घरक बहुरिया एम्हर ओम्हर राति के ढहनाइ से ठीक बात नहीं ने भेलै। एहि विषय में गामक केओ किछु तऽ बाजल नहि ने अछि रौ। की कहियो, तोरा सोझा में तऽ सब बढ़िए कहै छौ, मुदा पीठ पाछा में बतकटनी करऽ से कोई नहीं ने चुकै छै। की कहै छौ गौआ सब? एह, कहऽ वाला के मुँह बंद कऽ सकै छै? भेलै, जाय दहु दुर्योधन भैया। बात बहटारऽ के कोशिश नहि कर लछुआ, सत सत बता जे बहुरिया के विषय में गौआ सब की की बजै छै। की कहतै से तोरा बुझल नहीं छौ? हो कहै छै जे बलु दुर्योधन यादव एकटा अपना बहुरियो के सैंत के नहीं राखि सकलक। लछुआ, ई कोनो हम कहै छियौ, ई तऽ भेलहा बात सत सत कहलियौ ग। ताहि लागी गौआ सब कहै छै जे लछुआ बड़ बदमाश छै। गोर लगै छियै लच्छू काका। जी बा, जाग खुशी रहा। आहा बीरेन बौआ, आ बहुरिया संगे में, आहा केहन राम सीता जाकी तऽ जोड़ी छै। हम तोरा दुनू प्राणी के देखै छियौ तऽ मन होइए देखते रहि जाय। कतऽ से अबै छह तू दुनू गोटे? कनि लहान बाजार गेल छलियै, जानकी के लेल किताब किनै के छलैया। काका, जानकी आब प्रौढ़ कक्षा में पढ़ऽ जाइए, से बात बुझल छ कि नहि? ओ बहुरिया पढ़ि रहल छै, ई तऽ बहुत बढ़िया बात भेलै। बहुरिया के पढ़ला से गामक और जनीजात के आगा बढ़वा के रास्ता भेटतै। वाह बहुरिया, वाह बौआ, वाह, बहुत बढ़िया। सब हिनका सन पैघ लोकक आशीर्वाद छियै। हम देखै छियै से बाजि दै छी, जानि ने किए गौआ सब कहै छै कि लछुआ बड्ड बदमाश छै। ल तऽ हम जाइ छियै। रे बीरेन, इन्हर सुन तऽ। सुनै छियै, की कहै छै? बहुरिया, अहाँ अपना कोठली में जाउ। बीरेन, तोरा हम कै बेर कहलियौ जे बहुरिया के तू पढ़ऽ लेल नहि पठो, मुदा तू कान नहि पटपटबै छै। तो एकटा बात बुझै छी जे गौआ सब हमरा की कहऽ लागल अछि एखन? की? गौआ सब कहै छै कहाँ दन जे दुर्योधन यादव अपना बहुरियो के सैत कऽ नहि राखि सकैया। एहन बात आबि कऽ सुनाबऽ के साहस ककरा छै? कने हमहूँ तऽ बुझियै। आब के कहतै? लछुआ। बस, आब और किछो नहि कह। हम सब बुझि गेलियै। मुदा एगो बात हम कहि दै छियौ, लछुआ काका के बात पर जे बहकैत रहला तऽ एक दिन पछताए पड़तौ, से बात बुझि ले। चारि साल देखते देखते बीत गेलै। समय कतेक जल्दी घुसकि जाइ छै, बुझाइ छै जेना बीरेन के दिन काल्हिए भेल। भेलै छोड़ू ई बात सब, बेकार में मन आमत भऽ जाइए। हमरा तऽ शंका होइए कहूँ, खैर अखन नहीं बाजी सएह नीक। अखनी किएक हताश होइ छै? देखै नहि छै केकरो केकरो तऽ बियाहक 8-10 साल बादो धिया पुता होइ छै। ओ जे छै अपना गाँव के तालीम प्राप्त डकरी, की नाम छै ओकर, पर्वतिया, ओहो तऽ बुझाय बेर बखत बहुरिया के जांच पड़ताल करते छै ने। बहुरिया मंदिर में देखे छियो? हाँ दीदी, मंदिर तो सब दिन आबै छी। बहुरिया अहाँ से जरूरी बात करे के है। की दीदी? महीना बारी तो ठीके चलै छै ने बहुरिया? अखन तक तो सब ठीके चलै छै। दिन के बेर में अहाँ कते बरस के रही बहुरिया? एहिना 15-16 बरस के रहे। तब तो अहाँ अखन 19-20 बरस के पुगल हेबै। भेल होतै, मुदा अहाँ ई सब बात हमरा कला पूछै छियै पार्वती दीदी? कतौ अहूँके तऽ गौआ सब जकाँ हमरा पर कोनो शंका नहीं है। केहन बात करै छी बहुरिया, हम खाली एकटा डगरीने नहि छियै, स्वास्थ्य चौकी से तालीमो लेल छियै। अहाँके बच्चा होइत ताहि पर हमरा कनिको शंका नहि अछि। मुदा गौआ सब हमरा द किदन कहाँ दन बात करै छै दीदी। गौआ सबके की दोष देबै? गौआ सबके ई बात बुझनाइ तऽ एकदम जरूरी छै कि जनी जातिके बच्चा 20 से 35 तक के उम्र के बीच में होके चाही। मुदा गाम घर में तऽ 14 बरिस के छौरी सब माय बनि जाइ छै, ई नीक नहि ने भेलै? ठीक कहै छै बहुरिया, कम उम्र में लड़की के देह काँच घैल नाहित रहै छै। एहन में 14-15 वर्ष के उम्र में बच्चा भेला पर बच्चा गिरऽ के, बच्चा कम तौल के हुआ के डर रहै छै। एहन में माइयो के जान के खतरा रहै छै। हमरा तऽ ई बात पहिले ही बुझल छलै। से कोना? ओ कहने छलखिन ताहीसँ। ताहीसँ तऽ कथी कहू ने, हमरा से कोन लाज? अहाँके कहब, मुदा अहाँ पहिले शपथ खाउ कि हमर साउस ससुर से नहीं कहब। लिअ शपथ खाइ छी अहाँके साउस ससुर के नहीं कहब। हम परिवार नियोजन के अस्थायी साधन पिल्स टिकिया प्रयोग करै छियै। ई तऽ बड़ खुशी के बात छै, सब पति पत्नी परिवार नियोजन के अस्थायी साधन प्रयोग करऽ लागल ने? हाँ दीदी। तखन तऽ कम उम्र में माय बनला से होय वाला खतरा अपने टरि जेतै। बात तऽ ठीके छै पार्वती दीदी, मुदा ई बात गौआ सब बुझे तखन ने। देखक ने राम आशीष भाई, गौआ सबके बात सुनि सुनि कऽ my बाबू बेचारी जानकी में खोट देखऽ लगलैया। खास कऽ कऽ ई बात हमरा बड्ड आफत केने। तऽ आब समय भऽ ने गेलै बीरिन। केहन समय? तोरा बच्चा बुच्ची हेबाक समय। गाम में दिन केला के बाद 4-5 बजे तक बच्चा नहीं भेनाइ बड्ड बारी बात भऽ जाइ छै ने बीरिन। हे राम आशीष भाई, मजाक नहीं कर। हम मजाक नहीं करै छियौ बीरिन। आब तू परिवार नियोजनक अस्थायी साधन प्रयोग केनाइ छोड़ि कऽ बाप बनऽ के तैयारी में जुटि जा। हे ठहरा राम आशीष भाई, कम से कम हम और 2-3 साल बाप बनऽ के इच्छा नहीं रखै छी। और 2-3 साल? देखो बीरिन, तो अपन बूढ़ माय बाप के इच्छा के ख्याल करहक और जानकी के माय बनऽ के सेहनता और परिस्थिति पर ध्यान दहक, तकर बाद तू निर्णय करह। देख बिरजू, हमरा तऽ लगैए ओ मौगी बाँझ छै, मुदा हमर बात केओ पतियाइते नहि अछि। तऽ दुर्योधन काका के बहुरिया बाँझ छै से तऽ हमरा पहिनहे से बुझल छल। बुझले छली तोरा? हमरा संकेटा नहि, पूरा पूरी विश्वास भऽ गेल अछि जे ओ मौगी बाँझ छै। से कोना चली तोरा? से कोना तऽ एक दिन हम सवेरे सवेरे मैदान दिस जाइत रहियै, कतऽ जाइत रहियै? मैदान दिस। ठीक, हम मैदान दिस चलि जाइत रही, ओ वीरेंद्रा के भैंसिया हमर रास्ता काटि कऽ चलि गेल, जेना बिलाड़ बाट कटै छै। तो चुप रह। तऽ की भेलै चलितर? हेतै की, ओकरा देखते हमरा हाथ के लोटा खसि पड़ल। फेनो हम पानि लै लए पोखरि दिस गेली, मुदा एतबे मे भऽ गेलै। कथी भऽ गेलै चलितरा? मैदान धोतिये में, धोतिये में। धोतिये में। हे, ओहि दिन भरि दिन हमर कोनो काज नहि भेल, तहिये से हमरा विश्वास भऽ गेल जे दुर्योधन काका के बहुरिया बाँझ छै। ए निर्लज बासु, तोरा सबके लाज नहीं छौ? मर्द भऽ के मौगियाई बात करे, तोरा सब कोना जानलक कि जान के बाज अछि? हम एहि गाम के तालीम प्राप्त डगरिन छै, हमरा बुझल अछि कि जान के बाज नहीं। आइ दिन से भड़वा गाँव पर दूसरा जिंदगी में खिलवाड़ केलन, फटाई से भाग। साली पतुरिया के आइ काल्हि दुर्योधन काका के बहुरिया जकाँ खूब साठ गाँठ रहै छै। दूधक साक्षी बिलाय। थम देखबो तोरो। दुर्योधन भैया, पानी अब एकदम नाक तक ठेक गेल, सौंसे गौवा सब छीछी करऽ लागल छल। हाँ हजूर। हो पैर ठीक रहे तो जूता के कोन कमी। हो बेटा ना अपन छै, पुतोह कोन चिंता। हाँ हजूर। तो हमरा की करऽ के चाही लछुआ? करबह की, बेटा के दोसर बियाह करा दहक। वाह वाह वाह, कतेक बढ़िया उपाय। सुनि लेलहक? गामक ई तीनों बुधियार छौड़ा सब वएह बात कहै छौ जे हम कहै छियै। ठीक छै, हम विचार करबै। विचार कथी करतै? विचार नतीचार। हो काल्हिए लड़की देख ला आ अंग्रेजी बाजा बजा के बेटा के बियाह कऽ ला। ठीक छै लछुआ, तोरा सभक बात हमरा पसिन पड़ल, मुदा हम घरायसी मामला में सब दिन अपना जेठकी बेटी किशोरी से बातचीत करैत रहलहुँ अछि। हम काल्हि ओकरा बजाबै लेल पठबै छी, ओकरा अबिते हम अंतिम निर्णय कऽ लेबै। ओहि कुलक्षणी के पैर जहिया से घर में पड़लो, माय तोरो मन कहियो ठीक नहीं रहे छौ, आ ताहि पर से एकटा पोता पोती देखऽ के इच्छा सेहो ओ बाँझ पूरा नहि कऽ सकलो, तऽ आब एहिमे सोचऽ विचार वाला बात की रहि गेलै? से तऽ ठीके छियै किशोरी, किछो छियै तऽ ओकर घरवाला नहि छै बीरनमा। बिना बीरनमा के पूछने दोसर बियाह करऽ के लेल ठीक हेतै किशोरी? से तऽ ठीक छै, मुदा हम तकरो बंदोबस्त कऽ लेने छी किशोरी माय। काल्हि धामी के बजौने छियै, ओ आबि कऽ बीरेन आ बहुरिया के देखतै। सत्य के जय, पाप के जय, धर्म की जय, असल कालिक महाराज के छियौ, असल कालिक महाराज के आसन डोलि रहल छौ। हे महाराज, तोरा से छपी तऽ कुछो नहीं छै, हमरा बेटा के अखनी तोरी कोनो धिया पुता नहीं भेलैया। ए नहीं हेतौ, ओकरा संतान नहीं हेतौ, ओ बाज छौ बाज। नहीं नहीं, हम बाज नहीं छियै, नहीं। 5 वर्ष बीत गेला के बादो हमरा बहुरिया के कोख बाँझे छै, एकर कोनो उपाय कहल जाओ। ए दुर्योधना, ए तोरा पोता पोती के मुंह देखबाक छौ तो बेटा के दोसर विवाह करा ले, बेटा के दोसर विवाह करा ले, तो बेटा के दोसर विवाह करा ले। बेटी चंपा, चंपा, एक लोटा पानि लेने आबऽ। कते गर्मी बढ़ि गेल छै, बड प्यास लागल है। हम तो पानी नहीं शरबत पीबो बजरंगी भाई। बेटी चंपा, लच्छू भाई लेल एक गिलास खूब मिठगर शरबत बना के लेने आब। बेस बाबूजी। हाँ तो लच्छू भाई कौन काज से एल है? काज कौन कहियो, बुझला जे हम तोहर भाग्य के द्वार खोल लियो है। भाग्य खोला? हम बात नहीं बुझले तोहर लच्छू भाई। वो बात ई छै कि हमरा और के जमींदार ने दुर्योधन यादव चिन्ही छहक ने? दुर्योधन यादव? अरे हुनका नहीं चिन्ह वाला, हुनकर नाम नहीं सुनवला के हेतै परोपट्टा में? हाँ तो की कहै छलक दुर्योधन यादव जी के? ओ सुन के अचरज में नहीं पड़ जइहा, बुझला? दुर्योधन यादव अपना बेटा के लेल तोहर बेटी के हाथ मांगा हमरा पठल को है। हैं? की बजै छल लच्छू भाई तू? दुर्योधन यादव के बेटा के बियाह नहीं भेल छै जे अपना बेटी के हम सौतीन तर में देबै? की हमर मैत मरि गेल अछि? हाँ तोहर मैत मारले गेल छ, नहीं तो तो अपना मुंह से बिना सोचने विचारने एहन बात नहीं न बजता। हो तो की बुझे छहो दुर्योधन बाबू के? ओकर सात पुस्ता सुतियो के खते बैसियो के खते, ततेक संपत्ति छै ओकरा लग में। हमरा तोरा सन सन 10-20 गोटे के तो ओ खरीदिए के राखि सकै छै। से तो तू ठीके कहै छा लच्छू भाई। तखन तो की चाहै छा हो भाई? हो बेटी सुख में रहतो, एकरा तू छोट बात बुझै छो? हैं? दुर्योधन यादव के पोता पोती देखला केहन मनोरथ लागल रहै छै। हाय बेचारा। मुदा बियाहक बाद हमरा बेटी से संतान हेबे करतै से कोन जरूरी छै? दूर मर्दे, हो दुर्योधन यादव के बहुरिया बाँझ छै बाँझ, नहीं तो बियाहक 5 बरस तक कतौ धिया पुता नहीं होइक। ठीक छै, हम बेटी देबे लेल तैयार छी, मुदा बेटी मानै है कि नहीं से कनी बुझऽ पड़तै। बचिया के लाज भऽ गेलै बुझाई। तऽ कहा बजरंगी भाई, लड़का आ लड़का बाप के बचिया के देखला कहिया बोलबियो? आब हम कथी कहिया, जहिया हुनका सबके सुविधा होइत तहिया। की रौ लछुआ, बात कऽ के आयल है? हाँ बात कऽ एलियै। की कहलको बजरंगी लाल, बेटी देबा लेल तैयार भेलौ कि नहीं? हाँ बेटी नहीं देते से ओकर बापक दिन छै। बरू ई कहक कि लड़की देखे कहिया चलबा? एना कर, परसुए चल। हाँ मुदा एकटा बात, की? वीरेंद्र के सेहो कही सुन कऽ कहुना लऽ जाय पड़लै। होते, बुझले? हाँ। हम नहीं जेबै तऽ नहीं हेतै बाबू। केहन बात बजै छी रे, तो नहीं जेबही तऽ केना हेतै? आखिर ओकरा जरे तऽ तोरे ने जिंदगी बिताबऽ के छौ। क्या गोरे के जरे जिंदगी बितेबै हम? घर में पड़ल जानकी के जिंदगी के नर्क बना कऽ दोसर के जरे जिंदगी बिताबऽ के बात करै छह तो? वीरेन, अतेक दिन तो जे किछु कहले से हम सही लेलियौ, मुदा आब तोहर कोनो बात हम सहऽ लेल तैयार नहीं छियौ। तो परसू लड़की देखा जाय के लेल तैयार रही है, ऐसा बेसी हम किछु नहीं जानै छियै, बुझले? जखन सब एतेक जोर दऽ कऽ कहैया तो कोना लिअ बियाह? जानकी अहूँ? हम बाबू के बात सबके बारी के और दऽ कऽ सुनि लेलियै। बात तऽ ठीके छै ने बाबू के, हमहूँ अहाँके बाट रोकब से तऽ नीक नहीं ने भेलै। अहाँ चुप रहब कि हम लगाओ थापर? हम की गलती कहलियै से? जानकी! बेटी चंपा, सुतला नहीं अखन धरि? की भेलै बाज ने? हैं, कानि रहल छे तू? की भेलै कह ने, कहबे ने तो हम कोना बुझबै? बाबू हम तोरा पर बोझ भेल छियौ। एना नहीं कह बेटी, तू तो हमर आँखिक पुत्री छे। त तो अपन आँखिक पुत्री के एगो विवाह भेल आदमी के हाथ में देबऽ चाहै छक, सौतीन बनबऽ चाहै छक। अपना बाबू पर भरोसा कर बेटी, हम तो तोरे सुख के लेल ई संबंध मान लेलिए। आन कोनो स्त्री के हक छीन कऽ हम कोना सुखी रहि सकै छियै? हम और नहीं किछु जनै छियै, हम एतबे जनै छियै जे संसार में दुख आ समस्या के दवाई पाइए छियै। तू ओहि घर में जेबे तो तोरा पाइए पाइ रहतौ, तोरा सब किछु भेटतौ, ओहिठाम धन भेटतौ, मान भेटतौ, सब किछु भेटतौ तोरा ओहिठाम। मुदा मुदा मनक सुख तू कहियो मनक सुख के बारे में सोचल हक बाबू? हम तोरा बात पर विचार करबै, एखन तू सुत, भिनसरे जल्दी उठऽ के छै, कियाक तऽ काल्हि घर देखिया सब अतै। बेटी ओ सब आगा में राखि दहक, तू अपने हाथ हिनका सबके परसि दहक। लड़की हमरा सुन के पसिन पड़ल, मुदा मांगा वाला सा देवा वाला के हाथ ऊपर होइ छै। अब लड़की देव कि नहीं देव से तो सब वही के हाथ में। अपने हमर समस्या बुझबाक कृपा के लिए, मुदा हमरा बेटियों के चित्त बुझबऽ पड़त, तैं अपने हमरा किछु समय और देल जाय। तो एखनो तक सोचते छा, जँ यह गति रहलो तो सोचते सोचते जिंदगी गुजर जाता, से बुझला बजरंगी भाई। ठीक छै बजरंगी लाल जी, अहाँ के सोचऽ के वास्ते हम 10 दिन के समय दै छी, मुदा नीक जकाँ सोचि के जवाब देब। ठीक छै तऽ राम राम। राम राम बजरंगी भाई। ई हमरा बीरेन बउआ के लड़की पसंद भेलै कि ने? बजै नहि छहक, किछु तऽ बाजह, केहन लगलो लड़की? केहन लागल कहिया, हमरा मने तऽ कोनो विशेष बात हेतै ताही लागी देखऽ कहला, मुदा एकरो तऽ ओहिना एगो नाक, दूगो आँखि, दूगो टांग, दूगो हाथ छै, ई चीज सब तऽ जानकियो के छै हे। रे लछुआ, कतेक समझेबै महामूर्ख के, हम सब की अपना सुख के लेल एकरा ब्याह कर कहै छियै? एहि काठक उल्लू के कतेक समझेबै, कतेक बुझेबै एकरा? हो तो की बुझै छहो दुर्योधन बाबू के? ओकर 7 पुस्ता सुतियो के खतै, बैसियो के खतै, ततेक संपत्ति छै ओकरा लग में। त तो अपन आँखिक पुत्री के एगो विवाह भेल आदमी के हाथ में देबऽ चाहै छक, सौतीन बनबऽ चाहै छक। आन कोनो स्त्री के हक छीन कऽ हम कोना सुखी रहि सकै छियै? बाबूजी भानस भऽ गेलै, भोजन कऽ लिअ। बेटी हम निर्णय कऽ लेलिए बेटी जे तोरा ओहि घर में नहीं देबऽ। बाबूजी। बेटी चलो। की हाल चाल छौ भोला? सब ठीक छै छोटका मालिक। तोहर मालिक राम आशीष के नहीं देखै छियौ? मालिक जनकपुर गेल है। ठीक छै भोला, राम आशीष के अबिते देरी हमरा ओहिठाम पठा दियही, कहियही जे बड़ जरूरी काज छै। हेतै। राम आशीष भैया सर भेंट नहीं भेल? नहि भेल, जनकपुर चलि गेल छै। हमरा बुझाइए ओहो समय पर नहि औतै। राम आशीष बाबूके बुझा दीते से भरोसा रखने छलियै, मुदा ओहो बेकार भऽ गेल। परेशान नहि हो, बल्कि हम कहै छी 2 दिन आरो सोचि लिअ। 2 दिन? हम तऽ एहि घरमे एको पल नहि रहऽ चाहै छी जाहि घरमे स्त्रीके इज्जत नहि होइत होय, जाहि घरमे अपने पुतहु पर अन्याय होइत होय, ओहि घरमे हम एको क्षण नहि रहि सकै छी जानकी, एको क्षण नहि रहि सकै छी। धीरे से बाजू ने, माय बाबू सुनथिन तऽ हुनका सबके कते दुख होतै। ओकरा सबके दुखके अहाँके एते खियाल ये, मुदा ओ सब कहियो सोचलकै जे अहूँके दुख भऽ सकैए? हम पूछै छी किया अहाँके ओकरा सबके एतेक चिंता? कियाक तऽ जहिया से हमर माय बाबू नैहरा से विदा कऽ देलखिन तहिया से उहे सब हमर माय बाबू छथिन। हम हुनका सबके सास ससुर नहि, अपन माय बाबू ठानै छियै। अच्छा, आ बेसी गप नहि करू, जल्दी सुतू, काल्हि भिनसरे उठि कऽ सब बात मिलाबऽ के छै। हम तऽ एखनो कहब जे अपना फैसला बदलि लिअ। आब जे हेतै से काल्हिए हेतै। तऽ अहाँ नहि मानबै? कहलहुँ से नहि बुझलियै? जे फैसला करऽ के हेतै आब काल्हिए करबै, एखन सुतू। हम सब बुझि गेलियै, मुदा एगो बात कहि दै छियौ, लछुआ काका के बात पर जो ओहिना बहकैत रहला तऽ एक दिन पछताए पड़तौ, से बुझि ले। एते भारी फैसला करे से पहले हम तो कहै छी एक बार आरो विचार कऽ लू। हम फैसला कऽ लेलियै, आब हम एहि घर में 1 नहि रहबै, 2 नहि रहबै, 3 नहि रहबै। घर छोड़ के गेला पर लोग सब हंसत, बेचारा माई बाबू के की हालत होतै। आ हम जे दोसर बियाह कऽ के अहाँ पर सौती लादि दितहुँ तखन अहाँके की हाल होइत? एहि घर में अहाँके लेल सोचलक कियो? आ बेसी मन 6-5 नहि करू, सामान तामान उठाबऽ चलू। एक बाजी माई बाबू जोड़े तऽ भेंट कऽ के आबऽ दिअ। एकर हम जरूरत नहि बुझै छियै, बाहर भेंट भऽ जेतै तऽ गोर लागि लेबै। चलू एखन। थमे जाय जो तो सब, तब तो सब घर छोड़ कर जाके फैसला कहिए ले। हाँ कऽ लेलियै। ठीक छै, तो जखन जाके फैसला कहिए ले ले तो हम तोरा नहीं रखबू बीड़ी। तू जा सकै छै जो, मुदा जा से पहले हमरा एकटा बात के जवाब दऽ कऽ जो जे तोरा बापक रूप में एहन कोन गलती काज हमरा से भऽ गेलो जे कारण से तू घर छोड़ के जा रहल छै। जानकी के छत में तू हमर दोसर बियाह कराबऽ चाहै छ, ई जानकी पर तोहर घोर अन्याय छिया बाबू। तोरा पसिन नहीं पड़ल आनो कोनो बात हो तो कह सकै छै। और तोरा से हमरा कोनो शिकायत नहीं बाबू। वाह बेटा वाह, तोरा जन्मा क पोस पाइल के एतेकटा बढ़लियो से तो गुण बिसरि गेल। बेटा एकटा बात हमर पसिन नहीं पड़लो तो तू घर छोड़ के जा रहल छै। बाबू बाबू ताबू नहीं कह हमरा भेलै, तोहर बूढ़ my आ हम तोरा संतान के मुंह देखबाक मनोरथ पोसरलो से कि हमरा सबके गलती छल? से हम कहाँ कहलिए? नहीं तू सह कहले हैं, सह कहले हैं तू। देख जानकी के हम सब नहीं चाहे छियै से बात नहीं छै, मुदा 5-5 वर्ष तक ओकरा कोनो संतान नहीं हैत। आखिर my बाप के रूप में तो हमरो किछु कर्तव्य बनैया कि नहीं से तो कह ने। जरूर निभाही काका, मुदा जानकी बाँझ रहती तखन ने अहाँ बिरिन के दोसर बियाह करैती से शोभा दितै। की बेकारक बता पानी वाला बात करे छै तो जकरा 5-5 वर्ष तक बच्चा नहीं हेतै ओकरा बाँझ नहीं कहतै त की कहतै? किशोरी दीदी, बिरिन आ जानकी दिन के बादे से परिवार नियोजनक अस्थायी साधन प्रयोग करैत आयल छै, ताही से की कथी कहली? कथी ठीके कहै छियै काका, बिरिन अखनी बाप बनऽ नहीं चाहैत रहे, ताही से ओकरा परिवार नियोजन अस्थायी साधन प्रयोग करे के सलाह हम ही देने रही। तखन गदहा के एतबो बात नहीं कहल भेलै? कहता कह वाला बात रहती तऽ कहि देने रहती ने, नहीं कह वाला बात रहे तें ने अहाँ सबके बुझा दै के लेल बिरिन हमरा खोजऽ गेल रहे, मुदा ओहि समय में हम जनकपुर गेल रही। देखू तऽ ई पढ़ल लिखल एतेक टा के धुआ धाजा आ बुद्धि केहन गदहासन, मन तऽ होइया ने। रे तोरा 9 टा बात अपना बाप के कहल पार नहीं लगलो? हैं दुर्योधन काका, अपना सबके समाज में बेटा के बाप जरे एहन बात करे के हिम्मत नहीं हुई, ताहू में तोरा आवाज कनेक तेहन चौ काका जे। हाँ भेले भेले, हम बात बुझ गेलिए। अहाँ सबके बुझल अछि कि नहीं बहुरिया माई बने वाली छै? हैं ठीक है। अरे गौरिया गौरिया की सुनलियै? ठीक है, हम बाबा बने वाला छी। बाजा ने? हाँ हम बाबा बने वाला छी, तू बाप बने वाला छै। हैं कहू तऽ एहि गदहबा के कारण से, एकरा कारण से हमरा देवी सन बहुरिया के कतेक दुख देबऽ पड़ल से नहि जाय। हिनका लेल हमरा सौतीन लाबऽ लागल रहू। बहुरिया जँ अनजान में कोनो गलती भऽ गेल हुअ तऽ हमरा माफ कऽ दिअ। बाबूजी उठा बहुरिया उठा, आइ हम बड्ड खुश छियौ बहुरिया, मोन एकदम गदगद छ। एहि खुशी के अवसर पर जो किछु मांगऽ के छ मांगि लऽ तू। ल बहुरिया, हम तोरा आशीर्वाद दै छियौ जे तोरा एतेक संतान हुओ, एतेक संतान हुओ जे हमर ई सब घर ओहि संतान से भरल रहे। कनेक अपना आशीर्वाद के बदलि दहक बाबू, आ मात्र 2 संतानक my बनऽ के आशीर्वाद दहक।